दोस्त नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िया आबे। दोस्त आइ हम दार के आयल रहो मार्केट घूमे के लेल। की भेलै हम शिखर अजीत बहुत दिन से मतलब गाँव में नहीं मतलब खेलू घर पर कहीं काम केने रहूँ। अहाँ सब देखने अबे रोज हम ब्लॉगो बनेने रहूँ मतलब खेती सब करे रहूँ सब। बट कहलियै एक दिन ऑडियो मतलब घूम लिए सप्ताह में जाके बहुत याद अबे रहा शिवमो का। शिवमो तो अभी मतलब जे क्लासे में हम के क्लास निकल गल। आप दोस्त ये मार्केट के कुछ कुछ काम हो जेकि जे भी काम यह अहाँ सबके हम देखाइए जाब की। चलू तो दोस्त बनल रहो ब्लॉग में। हम आलू ले आयल छी बुझलियै, आलू चिप्स के लेल कहने आयल तऽ चलू लऽ गेल छलहुँ बहुत ना ब्लॉग नहि बनेने छलै, ब्लॉग एहि दिना बनेने छलै, आलू जे लऽ गेल छलियै नहि बनेने छलै। कहने छलै ललका आलू बड़का बड़का ले ला चिप्स के लेल, लऽ गेलहुँ नवका आलू बड़का। कोइ बात नहि, फेरसँ लऽ जाय पड़त किएकि ओ टूटि जाइ छै। ठीक छै हैया हेतै हैया ट्रैक्टर एगो हैया पार्टनर यऽ बात कऽ रहल छै, ओकरो सामान किछु किछु लेबाक छै। जाइ गोदामे पर देखै छी आलू 5 किलो गोदाम पर देतै। दोस्त एक जगह पुछलहुँ कहलक नहि यार नवका आयल ठीक ठीक छै। ओतेक दिनक बाद अहाँके फेस एहिमे एलै। ई छी ट्रैक्टरके फेवरेट दोस्त याद आयल, साइडमे लगा दे वीडियो। बाते के बाबू देख लेने हेबै। दोसर जगह हम पूछै छी दोस्त अभी 3-4 जगह घुमि रहल छी, भेटिए नहि रहल। जतऽ भेटिए ततऽ साइज नहि छै, जतऽ साइज छै ततऽ भेटै नहि छै। नया रहै चलू दोस्त हमर सामान नहि भेल कियाकि बीचके दऽ नहि रहल छै। सबटा छोटका सीधा फल लऽ रहल जे रहै छै, फल फूल लऽ रहल छै। सामान लेके अभी जे अथी कलर बढ़िआँ आबि रहल छै सब किछु। सब काटि के थंबनेल लगा सकै छी, अदर्स काटि के थंबनेल लगा सकै छी, मस्त आबै छै। लौका आलू लेकिन हम जे छै पुरना आलू सकै छै, पुरना भेटल कहिए देलक दाम की करबै, पुरना आलू नहि भेटल, मार्केट नहि भेटल यौ बड़ी बड़ी गाड़ी धरबै यऽ। लेकिन हमर बड़का पाइ आबि गेल, हमर भाईजी आओर आबि गेल यऽ। ओ गाड़ी हुनकर गाड़ी ओन्ने रोड बनै छै तऽ उएह साइड रहि गेल छै, ओकरे जाइ छियै आनै लए। चल ना लऽ के आबै छी, लेट होइ छै। हाँ रहल छी दोस्त। हेलो कर रहे किस रही धरबा के ओके घुस घुस जाइ छी दोस्त, गाड़ी लग भेटै छै, जाइ छै दूरमे छै। ठीक छै एकदम ताजा ताजा रोड यऽ, एखन तबो छै हटि जाइ छियै, जगह नहि छै दोसर रास्ता जाइवला, पैदल तऽ जाइए सकै छी यार। हाँ देखिए आबि रहल यऽ। अरे कोइ बात नहि, गाड़ी भाईजीके शायद ओ छी ओतऽ छै देखाइत हैत छोट छोट, कोइ बात नहि, नजदीक जा रहल छी। डॉक्टर किछु कहै लए चाहै छी तऽ कहि दिलै पर। रोड न्यू न्यू बना लिअ तरक्की तऽ भऽ रहल यऽ बुझलियै। देखियौ आब की होइ छै, एतऽ तऽ पानि लागि जाइ छलै बहुतेक ज्यादा। ई कोन छी यौ, कोनो अथिये छी कॉलेजे जकाँ गाड़ी लगल यऽ तऽ घुमबै यऽ। ओके चाबी पहिले दऽ दे। पुराना यऽ लेकिन ई चालि बहुत बढ़िया है न, चलल कम यऽ, चलल बहुत कम यऽ। हाँ हमरा पता छै। मतलब कुछ इएह ने एनाहिते हमरो एक्टिवा चलल छै सेम एनाहिते। स्टार्ट भऽ गेल, घुमबऽ दियौ ताहिके बाद बैठे छी दोस्त। ठीक छै ओए अजय तेल के तेल निकाल लिया। देख ओतऽ जा पड़तै, ओ रोड रोड देख रहल छै ने ओहि ठिना। चलू ई बढ़िआँ छै जे मतलब इएह दुआरे चलि गेल, हम समझलहुँ नहि, हम तऽ कहलियै छोड़ि कऽ चलि गेल ने। ई माटि मिट्टी यऽ ने ताहि दुआरे मतलब जे छै ओतऽ रुकत जतऽ बनि गेल छै ने कम्प्लीट भऽ गेल ने। गेलियै दोस्त अचानक एबै ने तऽ डरि जेबै। हँ तऽ हमरा आरके ई मेला देखै लए गली दने गेल छी की भेलै तऽ ओहि मेला पर ओहि मेला पर दोसरे दिन जा रहल छै बाटे। हाँ हाँ कृष्णा उखट्टी उखट्टी करे रहा राति कऽ। गाँव छी, कोन गाँव छी? नहीं नहीं कुछ औरो खाइ छै जेनाकि अथी भऽ सकै छै। हाँ के जतऽ गाड़ी पहुँचबैके रहए पहुँचा देलहुँ, की चाबियो दऽ देलहुँ। आब जा रहल छी हमरा आरके जे गाड़ी लऽ के आयल रहू ओहि गाड़ी जा रहल छी। जा रहल छी अपन रानी पर चढ़ै के लेल। शिवधर ओतै यऽ दोस्त। ओके, आइ हमर फर्स्ट ब्लॉग छै, मतलब मतलब अपन ब्लॉग बनबै छै, अपन फेस देख रहल देख सकै छी। ये ई छी 1.5 करोड़ के मोबाइल, जाहिमे अखन 4K मे रिकॉर्ड भऽ रहल यऽ। हाँ दोस्त, अहाँ सब देखते हेबै। हाँ देखते हेबै। थोड़ा नहि हिलै छै मोबाइल, अथी एडजस्ट कऽ कऽ। ओके, मिलै छी शिवधर लग जाकऽ। चलू बनल दू दोस्त। ओकर फेवरेट दोस्त ना ई हमर फेवरेट दोस्त है, हमरा लगा दे। फेवरेट दोस्त छी। हमको फेवरेट दोस्त है ई। हाँ ई दोस्त शिवधर के देखिए गेम खेलाइए यार। भगवान किस्त चढ़ गेल। मतलब अगर कहलिए टाइम पास करे लेल कुछो करू, गेमे स्टार्ट कर देना। ओके चलू, कते टाइम लगल हेतै शिवधर, कते देर अहाँ गेम खेललियै? एगो लॉन्ग बोल 0 साढ़े जीरो। आब हमरा आरके निकलि रहल छी दोस्त, देख रहल छियै रोड के घुमिए के जाय पड़त, कियाकि देखलियै ने रोड बने है ना अभी, ताहि दुआरे दिक्कत होइ छै। चलू दोस्त बनल रहो ब्लॉगमे, आगाँ देखबै। चलू बैठू शिवधर, की सब होइए दोस्त? हमरा ताला लेबाक रहए तऽ हम लऽ लेलहुँ, देख रहल छियै ताला, जेकि अगर प्राइस यऽ 35 रुपया। आ नहि तऽ मतलब एगो ओरिजिनलो अबै छै, एगो डुप्लीकेटो अबै छै, तऽ ई बुझियौ डुप्लीकेटे छै। ओरिजिनल कपड़ा वाला मे बुझियौ तऽ बक्सा मे मारबाक छै, तऽ चलते यहाँ। तऽ अजीत शिवधर मोबाइल के कवर लेबाक यऽ, जेकि मोबाइल दऽ देलक, ठीक छै कवर दऽ रहल यऽ, कवर मिल जायत। देखै छियै बहुते टाइपके, मतलब हर कौन सा मोबाइल का है? नहि ओहिके नहि छै, ओहिके नहि, साइडमे फिंगर छै, ओहिके नहि छै, जे के अपना सोचलियै। ओके देखै छियै ने बहुते, मतलब बहुत मोबाइल के छै। ई कौन सा मोबाइल के छै? कौन सा? 4 गो कैमरा छै। अरे, ई वाला, ई वाला लागि जेतै, ई वाला। तोरामे 4 गो कैमरा छौ? हाँ। ठीक है? 4 गो कैमरा। ओ दोस्त शिवधर मोबाइल के मतलब जे छै कवरे नहि यऽ, मिल नहि रहल यऽ। एनाहिते हमरो भेल रहै, कहलकै नहि छै, नहि छै। शिवधर कहै छै कि एक बेर बिता दैयै, लगेलकै सही भऽ गेलै। चल ना। हमरा मोबाइल के छै, हमरा लेबाके नहि छै अभी। हाँ हाँ हमरो मोबाइल के एनाहिते भेल रहै, बुझलियै दोस्त? ओ कहलकै कि जे बेचै रहै ने, ओ कहलक जे मतलब नहि छै, नहि छै, की लिए जहाँ लगा के देखलहुँ तऽ लागि गेलै यौ। कहै छै हाँ हाँ भऽ जायत तऽ लऽ लिअ, तब हम लेलहुँ। की बुझलियै? चलू तऽ मोबाइल चलू ने पता करै छी। एम बी मोबाइल में मिल गेल, बुझलियै? देखै छियै ने, हम तऽ आशा नहि करने रहू जे मिलत, मगर मिल गेल। चलू बढ़िआँ बात, काम भऽ गेल, बहुत बढ़िआँ बात। जेकि एकर 120 रुपया कहलक, बोलिए बस 100 रुपयामे देलक। कवर सही छै, लूज छै, ई बहुत बढ़िआँ यऽ। यूनिक नहि छै, कनि देखैमे ठीक ठाक छै। दोस्त हमरा आरके आब घर पर पहुँचैए वाला छी, कुछ दूरी पे। तो दोस्त हम आशा करै छी अहाँ सबके बढ़िआँ लगल हैत, तऽ बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक के लेल बाय और लव you.